विद्वान जोस बिंग्लिस बाजल रहथि जे पृथ्वी पर एक कुकुर एकटा एहन मात्र जीव अछि जे अपनासँ बेसी अहाँके प्रेम करैत अछि। मुदा हम अहाँ कुकुरके की दैत छियै? मात्र घृणा। पछिला किछु समयमे एहन बहुतो घटना सब घटलैए जाहिके देख कऽ तऽ इएह लगै छै जे मानव जाति कुकुरके मात्र घृणा आ निर्ममतापूर्वक हत्या करऽ सिवाय किछु नहि देने छै। किछु महीना पूर्व हम सब देखौने रही जे नेपालमे सेहो कतेको एहन घटना सब घटल छै जे कुकुर सबके संग कोन किसिमके निर्ममतापूर्वक व्यवहार कयल गेलै। मुदा आइ चर्चा करब जे कुकुर जाहिके संग हमसब घृणापूर्ण व्यवहार करै छी, निर्ममतापूर्वक हत्या करै छी, ओ कुकुर मानव सभ्यताके की देने छै आ मानव जातिके कतेक सहयोग केने छै। सबसँ शुरुआत करब लाइका नामक कुकुरसँ। सोवियत संघ सन् 1957 नवम्बर 3 मे स्पुतनिक 2 नामके एकटा अंतरिक्ष यान पृथ्वी के कक्ष में पठाबऽ के निर्णय केलकै। ओहि अंतरिक्ष यान के पठाबऽ के उद्देश्य रहै जे पृथ्वी के कक्ष में मानव सभ्यता जीवित रहि सकैया वा नहि, ओहिके संभाव्यता अध्ययन करऽ के लेल। जाहि के लेल एकटा सड़क से कुकुर उठलकै सोवियत संघ, जाहि कुकुर के नाम धेलकै लाइका। आ ओ लाइका के सन् 1957 नवम्बर 3 तारीख क पृथ्वी के कक्ष में स्पुतनिक 2 अंतरिक्ष यान से पठाओल गेल रहे। लाइका पहिल जीव छै जे पृथ्वी के कक्ष में परिक्रमा करऽ वाला जीव छै, जाहि के बाद में लाइका के वएह योगदान के बल पर वैज्ञानिक सबके अंतरिक्ष में अध्ययन करऽ के बाट खुजल छलै आ ओहिके बाद में वैज्ञानिक सब दर्जनों के संख्या में अंतरिक्ष में अनुसंधान सेहो केलखिन। एहिके लेल हमरा अहाँके लाइका के धन्यवाद देबऽ पड़त, किया तऽ लाइका पहिल बेर पृथ्वी के कक्ष में पहुंचल रहे आ वैज्ञानिक सबके लेल अंतरिक्ष यान में अंतरिक्ष में अनुसंधान करऽ के रास्ता खोजने रहे। अब बात करब टोगा नाम के कुकुर के। टोगा एकटा साइबेरियन जाति के एकटा कुकुर छै जे कुकुर दवाई ढुआनी में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केने रहे। सन् 1925 में अलास्का में डिप्थेरिया नाम के एकटा महामारी पसरलै, जाहि महामारीसँ हजारों के संख्या में धिया पुता सब मृत्यु के मुँह में पहुँच चुकल छलखिन आ कतेको धिया पुता के तऽ मृत्युए भऽ गेलै। मुदा ओहि समय में बर्फसँ भरल बाट दने दवाई ढुआनी केनाइ ओतेक सहज नहि छलै, मुदा टोगा और टोगा के मालिक मिल कऽ दवाई ढुआनी केने रहै। बर्फसँ भरल बाट आ आंधी तूफान के बीच में ओ 2 बेर 261 माइल के दूरी यात्रा कऽ कऽ टोगा ओ दवाई ढुआनी केने रहै, जाहि के बाद में हजारों के संख्या में धिया पुता सबके जान बचल रहै, जाहि के बाद टोगा के ओहि समय में लोक सम्मान सेहो केने रहै। सन् 1920 के दशक में पहिल विश्व युद्ध समाप्त भेल रहै। विश्व युद्ध के कारणसँ सब क्षेत्र में आर्थिक मंदी पसरल रहै। हॉलीवुड जे संसार के सबसँ बड़का फिल्म इंडस्ट्री छै, सन् 1920 के दशक में आर्थिक तंगीसँ हॉलीवुड सेहो गुजरि रहल रहै, फिल्म निर्माण कम भऽ गेल रहै। ओही समय में एकटा कुकुर के प्रवेश होइ छै फिल्म में, जेकर नाम रहै रिन टिन टिन। रिन टिन टिन नाम के ओ कुकुर के वार्नर ब्रदर्स नाम के स्टूडियो फिल्म में प्रयोग केलकै, जे फिल्म सफलता के शिखर चुमने रहै। ओहिके बाद में वार्नर ब्रदर्स दर्जनों फिल्म सब निर्माण केलकै रिन टिन टिन के प्रयोग कऽ कऽ, जे फिल्म सब सफल होइत गेलै आ ओहिके बदौलत वार्नर ब्रदर्स के ओ स्टूडियो बहुत कमाई सेहो केलकै। रिन टिन टिन के कारणसँ ओ सफलता प्राप्त केलखिन, जाहिके बादमे रिन टिन टिन नामके कुकुर हॉलीवुडके सुपरस्टार बनऽ सेहो सफल भेल रहै। एहि किसिमसँ देखी तऽ हॉलीवुडके आर्थिक मंदीसँ सन् 1920 के दशकमे उबारऽके लेल रिन टिन टिन के योगदानके नहि बिसरल जा सकैत अछि। सन् 2017 में मेक्सिको में एकटा भयानक भूकंप आयल रहै, जाहि भूकम्पमे हजारों व्यक्तिके मृत्यु भेलै आ भग्नावशेषमे सेहो कतेको व्यक्ति दबायल रहै। ओहिके उद्धार कार्य सम्भव नहि भऽ रहल छलै, किया तऽ भयंकर तूफान भूकम्प आयल रहै, जाहिके उद्धार कार्यमे प्रयोग कयल गेलै मेक्सिकोके एकटा कुकुरके, जे ओतुका सैनिक द्वारा प्रशिक्षित कयल गेल रहै, जकर नाम राखल गेल रहै फ्रीडा। फ्रीडा भग्नावशेषमे सँ 52 गोटे व्यक्तिके उद्धार केने रहै, जाहिमे सँ 12 गोटे व्यक्तिके जीवित उद्धार करऽमे फ्रीडाके योगदान रहै। फ्रीडा अतबीमे नहि, ओहिसँ पहिने सन् 2010 मे हैटीमे आयल भूकम्पमे सेहो उद्धार कार्यमे संलग्न भेल रहै। तहिना सन् 2013 मे मेक्सिको गैस विस्फोट भेलाके बादमे सेहो फ्रीडा उद्धार कार्यमे संलग्न भेल रहै। फ्रीडाके ई जे सदाशयताके बल पर बहुतो व्यक्तिके जान बचाबऽ सफल कयल गेल भेल रहै आ ओहिके बादमे मेक्सिकोमे फ्रीडाके राष्ट्रीय नायकके रूपमे सेहो सम्मान कयल गेल छै। जापानमे एकटा एहन कुकुर रहै जे अपन मालिक मरलाके बादोमे दशकों धरि रेलवे स्टेशन पर अपन मालिकके प्रतीक्षा करै छलैए, ओकर आँखिमे नोर रहै छलै। ई देख कऽ बहुतो गोटेके दया भाव जगलै, जाहिके बादमे अखन तऽ जापानमे ओहि कुकुरके नाम पर एकटा प्रतिमा सेहो बनल छै आ ओहि कुकुरके जे प्रतिमा बनल छै ओ अखन पर्यटकीय स्थल छै आ ओकरा सम्मानपूर्वक देखल जाइ छै। ओना कुकुर आ मानव बीचके सम्बन्ध जे कहबै तऽ आइसँ नहि, लगभग 5सँ लऽ कऽ 10,000 वर्ष पहिनेसँ छै। पाषाण युगसँ, जहिया मानव सभ्यताके विकासके क्रम शुरुए भेल रहै, पाषाण युगेसँ कुकुर सङ्गेके सम्बन्ध छै। कुकुर केना मानव सङ्गे नजदीक भेलै ओहूके एकटा कहानी छै। पाषाण युगमे मानवके खायके लेल शिकार करऽ पड़ै छलै, ओकरा हरेक पल सुरक्षाके खतरा रहै छलैए। तऽ पाषाण युगके समयमे मानव जातिके कुकुर शिकार मात्रे करऽके लेल नहि कि सुरक्षामे सेहो सहयोग करै छलैए। अन्न जे छै खानाके लेल जे शिकार होइ छलै ओहिमे तऽ सहयोग करै छलै कुकुर, सङ्ग सङ्गे सुरक्षा सेहो प्रदान करै छलै। जखन पाषाण युगके समयमे मानव सुतै छलै रातिके ओकर सुरक्षा करै छलै। एहि किसिमसँ धीरे धीरे कुकुर मानवके एकटा असल साथी बनि गेलै। ओना कतेको विद्वान तऽ ई कहै छै जे मानव कुकुर नहि पोसै छै, कुकुर मानवके पोसैत आबि रहल छै। आब ओना ई चर्चा केलहुँ जे कुकुर जे छै से मानव सभ्यताके आ मानव जीवनके की देने छै, मुदा आब आबि कऽ कुकुर प्रति जे देखल जा रहल छै क्रूरतापूर्ण व्यवहार से हमरा अहाँके संग जग जाहिर अछि। मुदा ई निर्दयी व्यवहार मानव सभ्यताके कलंकित करैत आबि रहल छै।